हेलो व्यूअर्स, आइ हम बात करब जनरल बिपिन रावत के जे हेलीकॉप्टर क्रैश भेलै ताहि बारेमे। जनरल बिपिन रावत तमिलनाडु के कुन्नूर जिलाके नीलगिरी हिल्समे वेलिंगटन कॉलेजमे आर्मी स्कूलमे लेक्चर दै लए गेल रहथि। ताहि क्रममे ई हेलीकॉप्टर हादसा भेलै आओर ताहिमे 14 गोटेमे 13 गोटे अपन जान गमा देलथि, जाहिमे बिपिनो रावत छथि। एक गोटे कैप्टन वरुण सिंह बचल छथि, जिनकर हालत क्रिटिकल छनि आओर ओ हॉस्पिटलमे एडमिट छथि। हम भगवानसँ दुआ करै छी कि ओ बचि जाथि। 8 दिसम्बर 2021के भेल ई दुर्घटना बहुत ही भयावह छै आर आर्मीमे एकटा वैक्यूम क्रिएट केलकैए, जे सरकारके लेल सिक्योरिटी चैलेंज भी छै। आब सरकारके CDS ककरा अपॉइंट करतै, सबसँ बड़ा सवाल ई छै। CDS अगर आर्मी चीफ जनरल नरावनेके अगर CDS बना देल जाइ छै तऽ सरकारके आर्मी चीफ बनाबय पड़तै CP Mohanty या नॉर्दर्न कमांडर जे छै, नॉर्दर्न एरिया कमांडर जे छै JBK जोशीके। लेकिन ई दुनू गोटे अगला महीना अगला साल जनवरीमे रिटायर भऽ रहल छथि, तऽ सरकारके सामने एक समस्या छै आओर सरकारी वैक्यूमके भरैके कोशिश करतै। टॉप आर्मीके टॉप लीडरमे वैक्यूम क्रिएट जे भेल छै, भए सकै छै सरकार को सरप्राइज भी लऽ कऽ आबि जाय आओर देखनाइ छै कि सरकार की सरप्राइज लऽ कऽ आबै छै। भए सकै छै कि ओ रिटायर्ड जनरलके सेहो लए कऽ आबै छै। जे दुर्घटना भेलै बहुत ही दुखद छै आओर देशके लेल एकटा बड़ा लॉस छै, कियाकि जे आर्मी चीफ विपिन रावत रहथि ओ देशके सिक्योरिटी लए कई सारा नॉर्दर्न कमांडर बनाबैके कोशिश कऽ रहल छलाह हँ आओर सेंट्रल कमांड बनाबैके कोशिश कऽ रहल छलाह, सेनाके बॉर्डर करैके कोशिश करैत रहा। तऽ एहि सबमे हुनकर बहुत भूमिका निमाहल जाइ छलै हँ। हुनकर देखल जाइ छलै कि ओ एकटा प्रोग्रेसिव रहथि आओर हुनकर पीरियडमे सेनाके जे मॉडर्नाइजेशन शुरू भेल रहै ओ कहीं ने कहीं हॉल्ट हेतै। ओना आशा कऽ सकै छी कि जे आब जे एतै CDS से ओ प्रोसेसके आगू बढ़ेतै। बात करी जे विमान जे चॉपर क्रैश भेलैए MI 17 तकरा बारेमे। ई विमान के 2008मे ऑर्डर कयल गेल रहै, 2011मे एकर डिलीवरी शुरू भेलै आओर 2018मे एकर डिलीवरी अन्त भेलै। तऽ कोनो पुरान हेलीकॉप्टर रहै सेहो गप नहि छै, हेलीकॉप्टर नवे रहै। दोसर बात छै कि helicopter modern and huge helicopter छै, जे बहुत रास आर्मी ऑपरेशनमे काज करै छै, ट्रांसपोर्टिंगके काज करै छै, VVIP लेल यूज होइ छै, VIP लेल यूज होइ छै। आओर सबसँ बड़का गप छै कि अगर CDS प्रधानमंत्री या जे एतेक VIP रहै छै कोनो कतहु जाइ छै तऽ बहुत सारा SOP के प्रोसीजर्सके फॉलो करऽ पड़ै छै, ओहिमे 1% चूकके सम्भावना नहि छै। तखन ई क्रैश किया भेलै ताहि बारेमे सोचब जरूरी छै आओर आर्मी ऑब्वियसली एयरफोर्स एहि बारेमे सोचतै, हरेक एंगल पर सोचतै। सबोटाजके सम्भावना से भी इनकार नहि कयल जा सकै छै, जकर उम्मीद कम बुझाबै छै, टेक्निकल फेल्योर भी भऽ सकै छै। ई क्रैश जे छै 12:20 पर नीलगिरी हिल्समे भेलै हँ आओर ई सेकेंड टाइम ई इंडियाके हिस्ट्रीमे एहन भेलैए जकर याद आबि जाइ छै क्रैशसँ। एहिसँ पहिने 1963मे एकटा क्रैश भेलै जाहिमे आर्मीके टॉप कमांडर्स जते रहै सब मरि गेलै रहै। ई 22 नवम्बरके 22 नवम्बरके क्रैश भेल रहै आओर ओही दिन अमेरिकन राष्ट्रपति जे कैनेडी छलै ओकरो एसेसिनेशन भेल रहै। ताहि दुआरे ई खबर बन्द भऽ गेल रहै 1963 ईस्वीमे। लेकिन तकर बाद भारतमे एकटा गाइडलाइन आबि गेलै कि टॉप कमांडर्स एक साथ एक चॉपरमे बैसिके यात्रा नहि कऽ सकै छै। आओर ओ जे 1963मे क्रैश भेल रहै ओ पुंछमे भेलै रहै। बहुत ही दुखद छै। हम अहाँके इएह जानकारी दै लए आयल रही आओर नव नव जे एहि विषयमे कोनो अपडेट हेतै तऽ हम